करैला आयल छै गो अपने पस्ती पर छै हेटेडवल करैला आयल छै कोनो छै भागो जे हम काका को कोनो छी गो हम करैला आयल छै गो अपने परती पर भागो करैला आयल छै बाप रे बाप, छोड़ा तऽ मैलो पर गिरा देलक। मार की भेलौ रे, की भेलौ? हम देखै छी ने पूरा कमर तमर बढ़ गेल, करैला आयल छै, वायरस नहीं लगता है। करेला करेला ककरा के जमर रे? करैला वायरस आयल छै अपना गाम में। कतऽ छै रे? परती पर छै, हेटेडवल छै। कते टाका छै रे? हेटेडवल छै। बाप रे बाप, कतऽ छै करेला रे? परती पर रे? परती पर छै। बाप रे बाप, छोड़ा के कते डर पैसि गेल छै देह में, नहि पैसि गेल छै। अरे तू धोती किया ई कमर किया वाला छी रे? करैला नहीं लगतै, परतीये पर खसि पड़ल छै। आ हम जे धोती कुर्ता पिन्हने छियै तऽ हमरा करेला नहि लगतै? आँय? उ तू असे झड़ा के चलि छी। भात तरी के पूरा मैलो लगा देलक धोती में, भात तरी के। बाप रे बाप, बाप जाऊ का चाय दिन आ चाय टॉयलेट के दिन बढ़िया मन के घर में से के हटते, के हटते ओइमे? ओहिमे खाली करेला लागि जेतै। करे अही में करे करेला अही में लागि करेला लागि जेतौ। बाप रे बाप, भात तरी के न तऽ 4 दिन तक झड़ा ले फिरने छलियौ, ततेक कसि कऽ तू पटकल ही मैला लागि गेल। तब नहि भार भार बोलै छलौ। बाप रे बाप, बहुत अचम से हमरा झड़ा मर करेला केना लगै छै रे? लागि जाइ छै देह में तऽ लोग मरि जाइ छै। कतऽ से एलै करेला? ओ ने तऽ चीन से एल छै, अरकत बथुआ खा कऽ। सासन चीन वाला सब कहिले गु भात नहि खोरे बेसी चोट हेबे कतौ करेला लगबे कतौ साड़ी के तऽ ए पानि छुअल निया देला भरि दती तू गु लगा देला छला। चल ने तऽ टॉयलेट में झाड़ा फिर आइ दिन से फेर से। बाप रे बाप, करेला ले गेलो। हाँ, करे काका गौ चल न देखिए घर में छोड़ा संग देखबी न तू एकटी तऽ पेंटे में हेक देबी। हम तऽ धोती में मैला लागि गेलै छै तऽ तू पेंट छैया लइए ने देली। चल न वहाँ नहीं लिखा फेर से चल न, बाप रे घर में बाप। देखिन कि कथी कथी की करे भेल छै छोड़ा सन तऽ? ठीके कहल रो। चल चल जल्दी। चश्मा हमरा उतार कऽ दे। पर बौआ रे कौ की बोला गौ कतऽ छै कोरोना वायरस करे परती देखै छी छोड़ा सन कहै छौ न। आँ? बेहाल अरे तऽ मुँह में हंडी किया लन छी बाबरी? आ देह हाथ में गौ बाबू। काका देह हाथ में नहीं लगै छै, पहिने मुँहे दऽ कऽ घुसै छै। ओ कथी आ उ करेला भाइरस। आ मांस नहि छ से हंडी लेने छी? एगो मांस छै, एगो बात नहीं बुझली? नहि। ओ, मांस में छेद कर दै छै, एहिमे छेद नहीं करतै। पोखरि में माछ मारबै तब ने तऽ माछ। गो बा गो बा, एते डर भए गेल। तऽ करुआ भाइरस चाइने से एलै, काल्हि परसू एल छै। गो बाबू गो। गौ अरकत बथुआ खा गेल छै, अरकत बथुआ। तो लगाबी मांस, ई मांस नहीं मिलतौ। बाप रे बाप। यहाँ करुणा भाइरस फैलाते भाग बुढ़वा खतम। छोड़ा हमरा दिस से झाला ले फिरा देलको, धोती में मैला लेके छौ। तोरा कहलियै ने घर में से देख देख ई ई सब सब लए लए कऽ कऽ शहर नहि लए कऽ आबू, करुणा भाइरस तऽ हम मास्क लगबै छी। माछ हेलो एहनो माछ होइ छै बेटिया? माछ नहि छै बरे। हेलो हमरा पता के जे कहते डर भए गेल छौ भतीजा। हाँ हाँ। छोड़ा कमरियो मरि गेल। गौ हट ना गौ, निकलो तऽ ना गौ, कहाँ निकलै छै गौ? आँय? कहाँ निकलै छै? ओहिमे करुणा भाइरस लागि जेतौ, निकलबही तऽ अहीमे रहना। गौ यहाँ हो। अहाँ सब हम नहि हम जा हम मास्क लगबै छी, अहाँ सब बाप पेट रे डालियौ। बाप, बाप रे बाप, छोड़ा संग करेला वायरस तऽ कते डर लागि गेल छै। हम बूढ़ चल कहाँ छै रे? गौ तोरे के लगलो बेस पहिले 60 बरस से ऊपरे के लगै छै गौ। एगो कथी बड़ा कथी गुदुर फुदुर करै छै मर्दनुटा? हमर मम्मी बड़ा कुछो गुदुर फुदुर हाँ, करिए। ऐसा के लगल छै दोस्त सब गेल छै, कहै छै 10 फुट के दूरी में रहेला जा। हट गौ भाग गौ, साइड लग हमरा से। लगा, बच्चे के चल दू चार साल। हम कहै छौ गप। कही। हमरा बाबू के कही बियाह क्या दै ल। गोपा के कहि तऽ। छोड़ा के जे बियाह भए गेलै। ककर भए गेलै? एतबी टा के छै। ई तऽ कनियो ने सुतै ल। हम चैते में कही क्या दीदी जल्दी कोरोना वायरस से मरबे तऽ कर। तऽ ठीक है तऽ कहै छी हमहूँ करि लेबै। अरे एको बोरा दिन ना जे जाय बहुत- तोरे। हमरो बोरा ने ना भेल जाय छै, हमरो ने अरे, भेल छै। बाबू ई सब की कहै छै? हम तऽ बूढ़ भए गेल जाब आ बियाह करबे ने कर जा आ तोरो का खाना कर तऽ बोल दे। एको दिन जे कनिया के हाथ से क्या के खा लेबै ने। आ, मैला लगल छै मुँह पर छै। बाप रे बाप। वायरस दोष लागि जेतै। गुही हटा। पकड़ा, गू लगे वायरस पकड़ लेतौ तोरो। हम जाइ छियौ। करेला वायरस जल्दी एकरा ले हेतै देखियौ। रे मुँह में हंडी लगबै जाइ छौ, हमहूँ जाइ छियै लगाबै। हाँ, सब के कहि दिअ लगबै लए हंडी। अरे सब खा। बाप रे बाप, हमरा मुँह में हंडी लगबै दे। हमरा काका तऽ घर में कहतै। चल ना जल्दी चल ना, मास्क मास्क किन अपने तू। अखन मास्क नहि छै, कहियो परती पर करेला चलि एलै। हाँ? तऽ चल एक बचे के लेल तऽ कुछो लगबा पड़तै ना। लगा लै छियै, जाइ चल जल्दी। छोड़ा सबके हंडिये लागि। कते मास्क छै?